4 5 6 6 टा लारी माटी गिरा देलकै। देव कते दुख हमरा दऽ देलकै। लारी रहि गेलै, गिरा देलै। ट्रैक्टर वाला के कहै छी, फोन करै छियै तऽ उठबै नहि है। रे बौआ, रे बौआ। दीदी, कथी भेलो? केला कोने छै? रे भाई, रे भाई, रे बौआ, नुकसान भऽ गेलै रे भाई। बौआ, नुकसान भऽ गेलै? केना का? रे, किया नहि गेलै? डॉक्टर कहलकै ये मरले बच्चा। अगे, टेम तऽ छलै पूरा। नहि, आठे चलैया। आठे नहि छलै, एहिमे बढ़िया जी का चाल छलै, बुझले दीदी? हम बढ़िया जी का बुझै छियै। रे बौआ, रे बौआ रे, तो कहै छलियै घर बान्हि देले छियै आ तब केना एना भऽ गेलै रे बौआ? गई दीदी, हम अपना जानते तऽ कते प्रयास करलियै, कते प्रयास करलियै। अब नहि तुलिएलै तऽ हमरा कथी कहै छै? तू धैर्य राख, बुझले? तू घरे जो, हम कनी काल में अबै छियौ। ये ये होती जो। कनिया बड ओंघरिया दै छै। अच्छा, ठीक है, तू चल, हम अबै छी। देख जे माटी गिरे है ट्रैक्टर से, एकेटा लारी रहि गेलै। जल्दी आइए। होती, होती दीदी। सर, ओकरा मन में की है? प्यार से बात करै छियै तऽ ओकरा बुझा हमर बात मजाक लगे है, लेकिन कुछ दबाव ओकरा पर देबऽ पड़तै, नहि तऽ हमरा दीदी के उ दुख दऽ कऽ मारि देतै। लू, खाओ। कभी कभी जाइए। रोटी तरकारी नहीं सुधाई है, हाँ? ये क्यों तो रोटी ये? हो गया ये। तरकारी छोला। लेके जा। नहीं खेबै? नहीं जाए। आधा रुपी बाय। है से बाकी है। होइ छै, होइ छै रोटी। बाकी दा। कर मार, जल्दी जल्दी खो, जल्दी कर फुटा। खो जल्दी, खो जल्दी, खो, खो जल्दी, खो, खो। दारू मुँह में ढार तो तखन त पट पट के घटक बे आ रोटी भात तरकारी खाना में लखबा मार देबे। तोर सुखा के भगल छै आय। खो, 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 जल्दी जल्दी। खो ना रे बगल खसुआ रे, तोरे लागिया ते मरे छी। नहीं एक त काम नहीं करे वाला आदमी। रोटी एते गर्मी में पकैली, छोला कैली, हमर घर वाला खाए, ओकरा देह में लग गेल आ घर वाला की खाए? दारू पिए खाली। देखो, खो, देखी बोका बकी, खो जल्दी, ये हाथों खा लेती। नहीं खेबै? खाती यहाँ के बाबू, नहीं खेबै? कोर पर कोर मारू, कोर पर कोर मारू, मोटाइ न थाम। घोटू पहिले मुँह में का, घोटू मुँह में का। गाँव में हर हर कपिया हमरा देखल लोग ई दारू पी के चलि अबी हबा। पानी लाबि के दै छी तबे चुपचाप मुँह में का घोटू। नौटंकी लगबी हबा। लू, चिकन से। कमला से चलि अतौ आय। चुप न, कैला लेरो पतो होइ छै। अहाँ सबके हम कहै छलियै, अहाँ हमरा नहि राखू, हमरा नजरिया देत। क्या न गेलै, केकर नजर लागि गेलै? सार सबके, सार सबके कथी ओती कथी नहि। भगवान देखी नहि, अपना और नहि देखै छी तऽ। हमरा नजर से दूर रखती हो टाइम से तऽ हमरा एना नहि होइत। चुप न, दोसर के नाम कैला लगबै छी? हम नाम नहि लगबै छियै। हमरा उहे नजरी ने बताउ, केकर नाम कहियै? चुप न, चुप। जे से नहि बात, एगो समस्या छी ते तू आरो समस्या पैदा करै छै। अते बड़का हमरा समस्या छै, घटना घटल से कम बड़का। चुप ना आबै छै हमर भाई चुप ना कहल कहिया ओनिए के फेरी है कने गे कोनी के फेरी है फेरू हमर दिमाग खराब कर छे तू सब रे तू चुप ना तो नहीं बुझै छी कतौ तू बेसी बुझै छी आय तू बेसी बुझै छे घर में ला जो ओकरा घर में ला जो नहीं तन हम चला घर में हम घर में जाके की होती माई घर में गेला से हम कथी करबै माई सार में के नस फूली फाट जातू नस सुखीपुर वाली नहीं कान माथा दुखै तो चुप रह ना कनिया के कोनी है ओते कहूँ कम लैया हमरा बच्चा चाहिए आ नहीं तो अपना तो हमरा मार तू अरे बच्चा चाहिए माई कथी भऽ गेलै ओना नहीं करना है भगवान अब बच्चा कतऽ से होते है अब भगवान दे तो ना की कैला कोनी है बच्चा खत्म भऽ गेलै ना बच्चा खत्म भऽ गेलै ये चमकी ये जो हमरा बच्चा नहीं तो ना नहीं तो हमर बच्चा पढ़ते तो बाबा बेटी नहीं आए जब बैठे तो जो ना कत्ता जाइ छै बेलना चकला लग के रोटी बनै है वनी केना कोर ये एकर घर में चल घर में चलू तो आ ये केना के मरि गेलै या ये बउआ के हम की कहू हमर बच्चा के दिन लागल जे कहू ना नजरिया देलके ये चमकी के के एगो डाइन है काकी के डाइन सिखनाइ दोचियाई के नाम कहू ना गे पोते जो बाबा के अल्लाह कह दे बड़े ओंघरिया मारे छी कहिया ई जो ओंघरिया मारे छै जगह के पठा देबो हां हां तो 10 रुपया दियो 10 ये पहुंचो ना अभी ये माई हमरा पहली पहली कोक भरल चला हमरा बचान के तू ना माई देवा हो 10 रुपया देखी छी लात लाते पर राखि देबू भागले ये सब यार दाना 5 रुपया क्यों नहीं दे है हमरा माई रुपया भिखारी लेखा माई हमरा बच्चा चाहिए वो है भगवान दे तो न चुप न धैर्य राखा ना सबूर राखा ना चला रे दाँती लाग गेलै रे रे दाँती लाग गेलै है दाँती थोड़ी लागल थाकि गेलै कनिते कनिते ए, हा, हा, रे दाँती तोरा भी न न दैया दाँती माई माई हमरा बचान के तू हमरा बचान के गे तू गे सार बेटी मरि जेबे मारिए देबे रे तू कैला एना कर छे ओकरा बच्चा चलि गेलै तैला लहर ले ले या तब तू एना कर छे कोइ के लहर ओनाहिते होइ छै तू जनै छी कतौ दू भैया चेक कर माई ये के ना ओकरा कथी कहने चलियो जमना नजरियल के या ओकरो ओने होता है भगवान ओकरे भला नहीं करता है अपना साल के गेला निकाल के अपना बेटा के गेला निकाल के जौरा बच्चा के कर लेला बोल दान रहते तो अपना बच्चा के कहते अपना साई के कहते दुनिया के बच्चा के बचाइते माई देखो ना धैर्य राख ना आइ ना काल्हि ओकरो ओना होतै कि देखो ना तो भगवान ओकरा पर लागि जेतै ओ हमरा आदमी भक लगलै हन ओकरा भगवान घर में ढुकि जेतै सबके विनाश कर देतै। लोग कहे का नाम भगवान के घर में देर है अंधेर नहीं लेकिन हमरा लागी अंधेर है अंधेर हमरा लागी भगवान घर में अंधेर भऽ गेलै कनिया ए कनिया बहिनी दोसर के जे कोइख उजारै छह तोरा नीक बात बुझाइ छ कथी भेलै बड़ गुस्सा में बुझाई है नहीं नहीं तोरा नीक बात बुझाइ छौ से कह दोसर के वंश नहीं बढ़े हम केला नहीं चाहब केकरो वंश नहीं बढ़े आब जकर बढ़े वाला नहीं है तकरा कथी करतै बढ़ी वाला नहीं कि बढ़ा नहीं दै छह आँय आब हिनका 36 रंग के बात सोचाय तऽ सोचैत रहत ना हमरा कैला पूछी है। हम 36 रंग के बात नहीं सोचै छियै, बुझला? कोनो बात रहे है हम मुँहे पर कहै छियै, ताहि दुआरे ई डमरू केकरो से डरे नहीं जे बुझ जा। ई नहि डरे ही तऽ हम केकरो से डरे छियै? हम तऽ केकरो बापो से नहि डरे। देखो कनिया, ई एकर जे देखबै छ ई बढ़िया बात नहीं होइ छौ जे कहि दै छियौ। तोरा सलाह हमहूँ सब कहै छियौ तऽ की तू हमरा घुमबै छ? बाप रे बाप, कैला एते तेवर में आइ बजी है? अर्जुनमा के बच्चा नुकसान भऽ गेलै हँ, उ छड़ा शांत बैठे वाला नहीं छौ जे कहि दै छियौ। तऽ खून कऽ देती हमरा। आ कैले ई हमरा धमकी दे? जान अपना टोला में धमकी देते लोग सब क्या? रुक, तोरा पाँखि बढ़ि गेल छ। हाँ, पाँखि बढ़ि गेल, उड़बो करबे। केओ कुछो बोलते से हिनको बढ़ावे के मन है, पाँखि तऽ बढ़ा लो पाँखि। जाइ छी, हमरा 12 गो काम है। हे, 12 गो काम है, जा जा। अर्जुनमा एहन छौड़ा है जे छोड़ा वाला नहीं है जे बुझ जा। खाली हम इशारा नहीं दऽ रहल छियै, नहीं तहन तोरा चटनी बना देता चटनी। एना नहीं होते, कुछ उपाय कर पड़ते। रुक।